पूजा पाठ आ आत्महत्या ई सब इंसान के स्वेच्छा पर निर्भर करै छै। हौवे ट्रेन सेहो आबि रहल छै, सुति रह सुति रह, वापस पटरी पर फेरसँ। हे भगवान, हम आत्महत्या कऽ कऽ अहाँ लग आबि रहल छी। एहि दुनिया में हमर कियो नहि अछि। धौ उठ ना, उठ एतऽसँ। तू हमर सच्चा दोस्त छै भोलिया, ताहि दुआरे तू हमरा बचबऽ चाहै छै ने? बचबऽ नहि चाहै छियौ, बस हम तऽ एतेक कहि रहल छियौ जे एहिठाम के पटरी पर से उठि कऽ आ ओहि पटरी पर सुति रह गऽ। से किए? एहि पटरी पर की छै? एहि पटरी पर इएह ठाम हम भोर में झाड़ा फिर कऽ गेल रहियै। रौ बे, सार के हमहूँ कहै छियै एतेक महक किया रहल छै। ताहि दुआरे कहलियै वएह जे ओहि कात वाला पटरी पर सुति रह गऽ, ट्रेनो जल्दी एतौ, सार के जल्दी अल्लाह के प्यारा भऽ जेबै। हम सोचलियै तू हमरा बचबो एला है, लेकिन तू हूँ एहि बेर हम दुनिया संगे मिलल छै। हे भगवान, जल्दी ट्रेन भेजू, हम जल्दी अपना संगे लऽ चलू हमरा प्रभु। ओहि वाला पटरी पर जल्दिए ट्रेन एतौ, एहि पर खाली मालगाड़ी कखनो काल के अबै छै। चुप सार गिरगिटिया पोता, कम से कम मरो तो दे शांति से हमरा। बौआ करिया, तू ओतऽ की कऽ रहल छै? पटरी पर से उठ। हम ओतऽ भोरे भोरे पोखरि दिस कऽ कऽ गेल छलियै आ तू ओतऽ आबि कऽ पड़ल छै, उठ। पूरा गांव में पूरा खानदान के यह पटरी पटरी भेटै छ झाड़ा फिरै लेल। ई पटरी कनि और पड़ै छै ने। कथी और पड़ै छै हौ? कथी और पड़ै छै? सरकार डिरिया डिरिया के दिन राति कहि रहल छै जे शौचालय बनबाउ, शौचालय बनबाउ, आ तू सब पटरी के घिनबऽ लेल आबि जाइ छहक। शौचालय वाला पैसा तऽ सबटा मुखिया जी खा गेलखिन। सबसँ पहिने ई कह जे आत्महत्या किया करऽ एली हैं एहि झाड़ा फिरै वाला पटरी पर? धौ, कहू तऽ झाड़ा कतऽ फिरतै लोक भोर कऽ? है, तू चुपचाप रह ना सार गिरगिटिया पोता। हाँ तू कह, किया आत्महत्या करऽ चाहै छी? हमर बियाह नहि भऽ रहल अछि, 55टा घाटा घुरि कऽ चलि गेलै, हमरा केओ इज्जत नहि दैया, भरि गाम मे जतऽ जाइ छी सब दुतकारि कऽ भगा दैया। की करू हम जीव कऽ? अहीं कहू हम जीव कऽ करू की? बस हमरा कहू अहीं की करू हम जीव कऽ? हौ बाबू कह। हम तोहर बात बुझै छियौ, लेकिन एना ट्रेन के नीचा आबि कऽ अपन जान देनाइ ई ठीक बात नहि छै करिया। बाबूजी हमरा पता अछि अहाँके अलावा हमरा केओ प्रेम नहि करैया। हम आत्महत्या करबे टा करब आइ, हम आत्महत्या कइए टा लेबै आइ, चाहे जे भऽ जाय। देखही करिया, आत्महत्या केनाइ बहुत बड़का पाप छै, कायरता छै, बुझदिली छै और बहुत बड़का गुनाह छै। आत्महत्या करे से नीक तऽ तू अपना आप के गोली मारि ले। जे लाश जरबै में आसानी रहतै। हाँ तऽ और की। रौ बे। आ एना जे ट्रेन से कटि कऽ मरबही तऽ 4-5 किलोमीटर तक लाश के टुकड़ा हमरे सबके बीछऽ पड़त। बाद में ओकरा जरबै में बहुत बड़का समस्या, ओहो अलगसँ। आ ओहो सँ बड़का समस्या जे झाड़ा फिरै लेल कतऽ जायब, पटरी पर आबै में तऽ डरो हैत ने यार। विश्वास नहि भऽ रहल अछि बाबूजी, अहूँ एहि बेर हम दुनिया के हिस्सा भऽ गेलहुँ। हे भगवान, एहन दुनिया किया बना देलियै अहाँ? जै दुनिया में रहबै ओहि दुनिया के हिस्सा बनि कऽ रहऽ पड़तै ने रौ बौआ। खैर करिया, जे करबै से जल्दी कर, हमरा लीची उघै लेल सेहो जेबाक अछि। पता नहि के सार एगो गाछ से पूरा लीची तोड़ि कऽ खा गेल काल्हि राति। तोहर गाछ के लीची तोड़ि लेलकौ कियो? काल्हि राति लीची ओगरैत रही, मात्र 5 मिनट लेल गेलहुँ पेशाब करै लेल, ताबे कियो सार लीची झाड़ि लेलक एगो गाछ के पूरा यार। रौ बाँहि, आइ काल्हि देहट गाम में चोर सबके आतंक खूब बढ़ि गेलैया। एक्चुअली हम मरे से पहिने एगो सत्य बाजऽ चाहै छी। हाँ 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 बाज। ओ काल्हि राति में जे तोहर गाछक लीची कियो झाड़ै छरो, झाड़ि लेने रहो, ओ और कियो नहीं, हम ही रहिए। रौ बाँहि, सार के तू रही रे? हाँ। आ हम लीची तोड़े के शक में मुसबा पोता के भोरे भोरे जाके पीट देलियै या। ओकरे साँझ में घूमैत देखने रहियै, हमरा भेल जे वएह तोड़लकै सार के, ओहि दुआरे ओकर बाबा हमरा पर पंचैती सेहो बैसा देने अछि आइ राति में यार। रौ बाँहि, सार जहन तोरा आत्महत्या करऽ के छलौ ए तऽ आत्महत्या करते ने, लीची तोड़ऽ के कोन काज रहौ सार? एक्चुअली हम डिप्रेशन में रही, डिप्रेशन तते भऽ गेल रहे ने, वएह दुआरे जे छै से। सार मर जल्दी आब तू, आब तोहर मौत देखे के जेबू आब हम एतऽ सँ। तू बेरहमी सँ सभक आम आ लीची झाड़ने फिरै छीही आ कहै छीही बेरहम दुनिया छै। यात्रीगण कृपया ध्यान देब, गाड़ी नंबर 13226 जयनगर इंटरसिटी एक्सप्रेस जे जयनगर से चलि कऽ खजौली राजनगर के रास्ते मधुबनी आबि रहल अछि। जे भी खरुआन पटरी पर हगि रहल छी से कात भऽ जाउ। परसू खन भी 4 गो खरुआन का पोन छिला गया है। धन्यवाद। आब मरै के प्लान कैंसल। की? नहि नहि, एना एना केना प्लान कैंसल रे? सही में एना केना प्लान अचानक कैंसिल कऽ देलही रे? ई तऽ सरासर बेईमानी छै। चुपचाप पटरी पर वापस सुति रह, नहि तऽ हाथे से घेट चापि देबौ सार। पूजा पाठ आ आत्महत्या ई सब इंसान के स्वेच्छा पर निर्भर करै छै। हौवे ट्रेन सेहो आबि रहल छै, सुति रह सुति रह वापस पटरी पर फेर सँ। सार एते काल से ट्रेन नहि आयल छलै तऽ पड़ल छलै, आब ट्रेन एलैया तऽ नौटंकी कऽ रहल है। सुत सुत चुपचाप सार। तू सब भले ही बेरहम भऽ जा, लेकिन हम बेरहम भऽ कऽ तोहर सबके हगबास के जगह नहि छीन सकै छियह। अगर आइ हम आत्महत्या कऽ लेलियै तऽ तोरे सबके जे छै से भोरे भोरे दिक्कत भऽ जेतह। भाई हम सब बाद में शौचालय बना लेबै, लेकिन तू एखन सुति रह। किया रौ? हमरा पर आइ राति पंचायती बैसऽ वाला अछि, लीची वाला मारि के लऽ कऽ। अगर तू मरि जाइ छीही तऽ अफसोस के बहाने पंचायती टलि जेतै यार। अच्छा, अहाँके की फायदा अछि बाबूजी हमरा मरला से, से कहू तऽ? हम तोरा नाम पर एगो एल I C खोलबेने छियौ 15 लाख के। तोरा मरला से हम एक्सीडेंट साबित कऽ के 15-20 लाख रुपया के मालिक भऽ जायब। यानी हमरा मरला से बहुत लोग के काज आसान भऽ जेतै, सएह ने? हाँ यार प्लीज करिया यार प्लीज, ट्रेन आबै वाला छै, कुदि जो ट्रेन के आगू में कुदि जो। तू टेंशन नहीं ले भोलिया, हम एहि पंचायती में जाकऽ बयान दऽ देबै कि लीची वएह छोड़ा झाड़ने रहे, एहिसँ तू बचि जेबे, आ कहबै वएह छोड़ा के गलती छलै, ओकरा फंसा देबै आ तोरा बचा लेबो। आ हम की करू? तू ले बाबाजी वाला घंटा, हम जा रहल छियै उगना कैब कऽ कऽ हिमालय पहाड़ पर। बेल आइकन दबेलासँ ई फायदा छै जे अहाँके नोटिफिकेशन बारमे वीडियो अपलोड करे देरी एकटा नोटिफिकेशन आबि जायत कि ई वीडियो अपलोड भऽ चुकल।